जे छै अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। 25 तारीखके गहन लगैए 4 बजेसँ लऽ कऽ 6 बजे तक, आ ओही दिन अन्नकूट अइ, ओही दिन गोवर्धन पूजा अइ। देखियौ, आब अपना अपना लोक मनमाना करऽ लगलै, लेकिन तिथिके हेर फेर होइ छै तऽ की भेलै? गहनके अन्नकूट जे होइए अहाँके, गोवर्धन पूजा भोरेमे होइ छै। गोवर्धन पूजा लोक भोरमे कऽ लेलक, भगवानके 56 रङ्गके व्यञ्जन बना कऽ भोग लगा देलक। 56 रङ्गके भोग हुनका किए लगै छनि? जे गोवर्धन पर्वतके रहथिन अपना 7 दिन तक अङ्गुलिया अङ्गुलीपर रखने, तऽ भुखले रहथिन, ताहि दुआरे हुनका 4 बेरके भोजन करबै छलखिन हँ माता जशोदा। ताहि दुआरे एक दिन 56 रङ्गके व्यञ्जन लऽ कऽ हुनका भोग लगै छनि, जे 4 4सँ अहाँ जोड़ि लियौन जे 56 बेर भऽ जाइ छै। 7 दिनमे 56 रङ्ग बेर भऽ जाइ छै। तऽ ताहि दुआरे माता जशोदा कहलखिन जे 56 रङ्गके व्यञ्जनके हम भोग लगा देबऽ, तऽ 7 दिन तकके जे तोँ नहि खाना खेलह, नहि भोजन केलह, से तोरा पूर्ति भऽ जेतौ। आ ओही दिन अहाँके गोवर्धन पूजा छै। आब तऽ लोक अपना मनमाना कहै छै जे केओ हम मङ्गलके मनायब गोवर्धन पूजा, केओ बुधके मनायब। ओना भैया दूज जे छै अहाँके, से बुधेके छै, 26 तारीखके। गोवर्धन पूजा अहाँके मङ्गलेके भऽ जेतै, आ 26 तारीखके जे भैया दूज छियै। आब कतेक अपना मनमाना लोकके भऽ गेलैए। ओरिजिनल तऽ जे छलैए सेहे होइ छै। 2 दिनके दिवालीके बाद अहाँके भैया दूज होइ छै। ओना तऽ अहाँके 26 तारीखके होबऽके चाही, तऽ होबहेके चाही। आ अहिए आब अपना मनमाना लोक करै छै। तऽ 4 बजेसँ 25 तारीखके अमावस्याके लगै छै। तऽ अमावस्या अहाँके जे लक्ष्मी पूजाके जे अमावस्या अइ, से 4 बजेसँ लऽ कऽ तऽ साँझ बजे, साँझमे 25 तारीख तक 4 बजे तक अइ अमावस्या। तऽ अमावस्याके लगै छै सूर्य ग्रहण। तऽ सूर्य ग्रहण लगै छै अमावस्याके, आ चन्द्र ग्रहण लगै छै पूर्णिमाके, कहियो भी। तऽ सूर्य ग्रहण अइ 4 बजेसँ शुरू हैत, 6 बजे जाकऽ ओ ग्रास भऽ जायत। तऽ 4 बजे तक पूजा लोकके तऽ भइए गेल रहै छै, गोवर्धन पूजा भऽ गेल रहै छै। सवेरे गोवर्धन बनै छै, सवेरे लोक बरदके बर बकाइन खुअबै छै, सवेरे लोकके सब पूजा पाठ भऽ जाइ छै, कुकुर पूजा, काग पूजा, गायके पूजा, सब पूजा भऽ जाइ छै पहिलहि। ओही दिन अन्नकूटके भोग लगै छनि हुनका, 56 व्यञ्जन बनि कऽ भगवान कृष्णके गोवर्धनके भोग लगै छनि। तऽ ओ भेलाके बादे अहाँके बुझू से ग्रहण लगतै। आ जे भोजन बनि बचि जायत, ओहिमे तुलसीके पात धऽ लेब, कुश धऽ लेब, तऽ अशुद्ध नहि हैत। ओना ग्रहणमे तरकारी नहि काटऽके चाही, खायके नहि चाही। हँ, भगवानके खाली नाम लिअ, जाप करू, कीर्तन करू, भजन करू, जे मोन होइए से खाली भगवानके नाम सब लिअ। भगवानके नाममे कोनो बाधा नहि छै। उग्रास करू हे भगवान, उग्रास करू हे राहु आओर केतु। राहु केतु छनि, राहु केतु जे छनि, एकटाके धर छनि आ एकटाके बेधर छथिन। एकटाके जे हुनकर छनि राहुके, आ केतुके जे छनि से धर छनि। आ राहु केतु कृष्णके सेहो बड्ड लागल छनि, ई ग्रह छथिन, तऽ हुनको जरूर लागल छनि। आ सूर्यो भगवानके जे लगै छनि आ चन्द्रके, तऽ कहैत रहै छै तोरा छू दियौ, तोरा छू दियौ, तऽ ओ गलल जाइत रहै छथिन, गलल जाइत रहै छथिन। ताहिसँ जाहि दिन हुनकर तिथि पड़ै छै, ताहि दिन ई ग्रहण लगैए। तऽ 25 तारीखके ग्रहण लागत अपने सबके, से बुझि लेब। पूजा करऽके अइ गोवर्धनके तऽ जल्दिए कऽ लेब। आओर अहाँके 4 बजेसँ शुरू हैत आ 6 बजे जाकऽ उग्रास हैत। ताहि दुआरे वीडियो अपने सबके धऽ देलहुँ हँ जे ओहि दिन अन्नकूट छै, ओहि दिन गोवर्धन पूजा छै। आब मनमाना छै तऽ अपन कहियो मनाउ, लेकिन ओहि दिन 4 बजेसँ ग्रहण जरूर लागि रहल अइ। मङ्गलके दिन पड़ैए, 25 तारीख अइ, कातिकके महीना अइ। तऽ ग्रहणके बारेमे अपने सबके बता देलहुँ हँ। नीक लागत तऽ चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी, जय लक्ष्मीजी।